जे नहि खाइ छी तऽ मोने नहि लगै है। आब की करू, खैनियो सठल जाइ है, खैनीके लागि पैसा लै पड़तै। इहो छोरा कहाँ निकलै है। बाप रे बा, गय दैया आया, कथी करै छै अहाँ या? पाठो घड़ी खाली खैनी खाओ, बीड़ी पीबू, दिमाग चाटि कऽ कैला छी रखने या? तऽ आब की करू, अमल लागल है तऽ नहि करियै? अहिना अमल लगैया, कमाइ खटाइ नामे बज्जर गिर पड़ल है देह में, अमल लगे हे अमल। आ बुढ़ारियो में कतऽ जिये हम काम करे ला? तऽ काम करऽ नहि जेबऽ तऽ दारू पी कऽ कैला बाप बाप डिरियेबे? राति में कोन बाप रहू मूड़ी पर आयल रह? एक रत्ती पीबैया कि नहि पीबैया, पूरे टोला में जानकारी करा दैया जे केहन टाइप के छी हम। से हम ही छियौ जे बास करै छियौ, बुझलही? दोसर जे रहितौ ने तऽ चटनी पीस देतौ मरकी वाला कहीं। चुप ले, हमरा पीत नहि लड़ा, नहि तऽ साइड ओत बात कर देबो अभी ते। हमरा हाँ। करम तऽ रहो फुटल, करम रहो फुटल। जाइ छी। हाँ, जाइ छी ऑफिस। सुन न, कहलियौ कनि मनि रुपया ला न। नहि रे बेटा, नहि दे। कैला नहि देतै? आ घरो के खेनाइ पिनाइ जोड़तै, दवाइयो बीरो जोड़तै, तो जते ऋण कर्जा लेबही से सधेतै, कथी है? के जाय टाइम में जहिया जहिया ऑफिस जाय ला निकले छियै, टोकि दे है, पैसा दे, पैसा दे, पैसा थोड़ी है। तऽ माथा पर चढ़बै छै लोक, बाप बेटा के माथा पर चढ़बै आ तो बेटा भऽ कऽ ओहि बुढ़ौरा के माथा पर धैने छै तो। आब अवस्था बेसी भऽ गेलो, बुझला? ई सब छोड़ि न दह। तू अपन ज्ञान हमरा नहि दे, बुझली ने? जे करै छी से हम सोचि के करै छी। नहि छोड़ब। पैसा ला। जे आ जवान देख लही, तो ढौआ देबही आ ओ जे दारू पी कऽ अयलौ जे, तऽ बाप के जिंदा नहि हम छोड़ब। पीबे करतो कि पूरा टोला के आदमी संभाल रहे, कह दे रे तू अपना बाप के बिगाड़ देली। लोग कही बाप के कहे धिया पुता के बिगाड़ देली, लेकिन हमारा समाज में कहे तू ही तुम्हारा बाप के बिगाड़ देली। हाँ तऽ खबरदार, ओकरा तेले तऽ तो बुझी हम एहन ओहन नहि लागी। बाप रे बा। ला न, ओनाहिते तोहर मतार गरमा जाय हो। दै छियो, लिमिटे में खा पी। ठीक है, ला न। सुनू माय बजते, लिमिटे में खा पी की। की कहियो बौआ, ई सब तऽ हम नशा पानी छोड़े ला चाहे छी। हाँ। लेकिन नहीं छूटे रे। जवानी में जे खेने पीने छी ने, से जी बहसल से आदते नहीं छूटे। बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। कंट्रोल से तऽ आब तक करबे करै छी, आब जाइ नहि होई छियौ तऽ हम। की करियै? क्या के लिए ई सार बेटी के देखबऽ पड़तै। नहीं छूटे हो ना, सलाई लऽ कऽ जीव में आगि लगा देब। कोई फुट्टा कहीं के गाय सब के हमार बेटा है, ओकरा ठक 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 कऽ पूरे पैसा लऽ लइए के जान गेलै कहिया हमरा एकरा से तंग छूटत। हमरा परेशान कऽ कऽ धऽ दैया मरती वाला। अंसा, कते एना रहबै चुपचाप बैसल? कैला एते कानै छियै? आब तऽ मायके मरला 2-4 दिन भऽ गेली नहि तऽ आब कानि कऽ कथी होती? कहियौ तऽ चलि एती माय वापस। भौजी, अहीं कहू तऽ आब हमरा के रहि गेलै दुनियामे? ककरा घरे जेबै? अहीं कते दिन हमरा काहे लए देबै, कहू तऽ? सब दिन जाबे तक अहाँके बियाह नहि भेल रहत नहि, ताबे तक हम अहाँके राखब, लेकिन एना नहि कानू। हँ ई अंशा, लेकिन सही बात कहै छी, हमही अहाँके कते दिन राखब? भगवान ही नहि, भगवान सब चीज देखतै। कथी देखते भगवान? ये उम्र में हमरा से सब कुछ छीन लेलका भगवान, हमर बाप मतार सब चीज। आई अंशा, अहाँ घर जे उ लड़का अबै छल सेहो नहि आइ 10 दिन से अभी। उ जे अयती तऽ कोनो ने कोनो रास्ता तऽ निकालती नहि। भगवान सब दुख एके बाजी दै है, अहाँ के जाने गेली मन तऽ होइए कतहु जाकऽ मरि जैती। नहीं अंशा, एहन काम बोलो तऽ नहि कहियो करब। अंशा, अरे अच्छा, हम तोरा घरे गेल छलियो खोज, एक आदमी के बोले घर गेल है। चुप ना अंशा, नहीं। कथी भेलै? केला कनी है? तोरा माय कहाँ हो? तोरा माय के हॉस्पिटल जाय पड़तै, चेक कराब, टाइम भ गेल है। अंशा के माय? हाँ। अंशा के माय के तऽ मरला 3-4 दिन भ गेलै। कथी, 3-4 दिन भ गेलै मरला? हाँ। तऽ हमरा खबर केला ने केलियै अहाँ सब? अहाँ तऽ अपने नहीं अबै छली तऽ केना कहू? तोहर नंबर छले my आयल, my केकरो केकरो मोबाइल से बात करा दे छले, कहियो का my चले नंबर दे ने। पुनंसा। हमरे गलती, हम टाइम पर ध्यान नहीं देलिए, घटना भ गेलै। हम सामने कानून मन खराब भ जेतै। 4 दिन से अहिया वही ल हमरे लई कतऽ जाब आब? कोई नहीं रह गेल दुनिया में हमार। बौआ, तेहन बात नहीं बाज, हम छियो ना, हम छियो, चल हमरा जोरे। सब तो मने कोई नहीं, हाँ हमरा जोरे चल, हमरा घरे रहिया, तोहर पूरा जिम्मेवारी हम ले छियो। अपना घरे ल जेबै? हाँ, हमरा भाई माना, भाई अपन भाई माना, चल तोहर हर चीज की जिम्मेवारी हम लेब। हम केकरो ऊपर बोझ बन के नहीं रह चाहे छी, हमरा अपना हाल में छोड़ दे, हम कतौ भीख मांग के खा लेबै। तू बोझ नहीं छा। अंशा। अंशा उठ। उठू अंशा, ई जे काम करते से नीके करतै, खराब नहीं करतै अंशा। हमारा भैया मान, तोरा कुछो के तकलीफ नहीं होते, चल हमारा। अंशा नीके के लागी कोनो चीज करैत होतै। जाउ अंशा, अहाँ जाउ, कते दिन अहाँ हमरे घरे रहबै? हम अहाँ से कहियो काल भेंट करे अबिते रहब। चल, नमस्कार। आइए ढिमकी, आइ आइए, 10 दिन से हम अहाँके नहि देखै छलियै, कतऽ गेल छलियै ये? ये हमरा भाई के बियाह छलैया, वएह लग गेल छलियै। आइ आइए, तऽ भाई के बियाह में कथी कथी दान दहेज झरल? दान दहेज के बात नहीं करू ना, 10,000 के लहंगा कीन देलकै या, आ विदाई में 7,000 के साड़ी देलकै हमर माय। अहाँके यै? हाँ, आ कहलक या दूरी छकलियै नै। हाँ। तऽ कहलक कि सोना के तिलहरी बना देतै 2 आना के। गे दैया, हमरा सबके तऽ भाइये न है, बहिन के बियाह होतै ने तऽ जब काका। हाँ कन्या। बक, मगर अहाँके चालि हमरा नहि नीक लगैया। सब दिना दारू पीने रहै छियै आ हिलैत डोलैत जाइ छी, अहाँके नीक लगैया? आब की करिए, सब के आदते पड़ि गेल है। की जाने गेलियै काकी एकरा पर केना रहल है। कहियो ना ओकर उहे बेटा है से एकरा छोड़ देने खुलायाम ओहने। देखियो सुधुआ बेटा है ना, ताहि दुआरे हिच के पहिने है ओहने दै है पैसा आ पियै है। हे, किछो नहि कहै। चल। लाजो नहि लगै है, बेटा कमा कमा के दही अहाँ उड़बै छियै, बेटा ला किनको नहि सोचै छियै। हमर बेटा, हम अपन बेटा के उड़बै छी पैसा, तोरा सबके कथी होइया आय? आ बेसी जे बदले तऽ मुंह में लाठी उड़ाटि देबो। अथी बे पागल है, आबे दै छियै, हमही सब सिखा पढ़ा देबै। सएह सिखा दिए, कथू नहि हेतै। हमरा सबके साय के यहाँ बाउ रहतियै ने तऽ लात मारि के घर से भगा देतियै हमर मर्दाबा। दूर कथी कहबै, आई कलकतिया वाली काकी अपना सर पर बैठै नहि तऽ नहि टन तांडव करतै। बैठू। छोड़ू दोसरो के। हे मगे। कथी भेल? मगे बाहर निकल। गय दैया कुत्ता के मुँह तऽ कपी के अयले सारा धुआ कहीं के मना करे छै तऽ तोरा कथी दिमाग में हो रे? हम्म? कथी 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 पीले ह? कथी पीले ह तो? मारने मेरे चप्पल निकाल के मार। हमरा? हाँ। एक बाप के बेटा से तऽ मारता, वो तो ताकत हौ तोरा। हाँ, पी के अबै छै बस मर कैला ने जाइ छै। देख देख, ये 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 ले बाप क्या कर रही जी। ए तोरा के कहलकै दारू पियला? हैं, यही ला छलुआ देने बेटा ढौआ कथी है रे मोर की बात रे? रात रात के पी के अबै छलै ह तऽ कहै छलै चल आदत है, आब दिनो के शुरू कऽ देलही। हमरा सबके कैला मारै छै, कैला हमरा सबके जिय देबे कि नहि देबे तो? हैं, हाथ नहीं उठा के लात उठेबौ ना, लात उठेबौ ना मरची वाला तोर जो ना। कोइला मर्च बाबू के ये के करल कहली हैं? के है रे? बतबै छियौ माय, हे ई अनाथ है, एकर दुनिया में केओ नहीं, ताहि दुआरे ई अहिया रहतै आब। कैला? कि ओहिना ती बेटा तो बात नहीं बुझै छी, जमाना खराब है, के है घर कत है नाम की है कुछो नहीं पता, कतबो अनाथ रहे गौवा समाज चल देता। देखी दुनिया समाज कथी कहते ना तैसे हमरा फर्क नहीं पड़ी, खाली तू सब कथी सोची तैसे मात्र फर्क पड़ी। हम कहै छु ना, हाँ भरोसा हो ना। हम नहीं रखबे, हम नहीं रखबे। अखनी 4 आदमी देखत हमरा मुंह चल देत, हमरा कहत डायरेक्टर जे कथी ला रखने छी, के एकर रिलेशन की, कुमार लड़की के केकरो घर में राख चाहिए? कह देलू ना अनाथ है क्यों ना है। त कियो नहीं तो हमरे भार पर माय बाप जन्मा के छोड़ देलकै। आय एकटा बेटा के कमाइ तऽ घर में लगैया, अब इहो थपा जतै बौआ, कतौ अनाथ आश्रम में दऽ अबही, हम नहि रखबे। तो बात कैला नहि बुझै छी? आँय, बाप एकटा दौड़ पीबा हौ आ दोसर में एहन कांड करै छै। ये बुझाइ बुढ़बा दारू पी के गेलै आ झगड़ा करै घर में, चलियौ ना। ई छौरी के ये चलू तऽ देखै छियै। माय, तू हमरा भरोसा कर, देख आज तक हम कोनो गलत काम नहीं केने छी, हम जे कुछ करै छी ना सोच समझ के करै छी। ओही दुआरे तऽ टेंशन है। कथी के बियाह होय है ई काकी? गई भैया आई काकी। हाँ। ये लड़की के हबा? के जान गेलिए, हमर बेटा बड़ दयालु है, बड़ दयालु है, कोनो गलती काम नहीं केने है, ताहि दुआरे कहै छै बेटा तोरा पर कलंक लगतौ, ए! कोन रिश्ता से तू एकरा घर में रखबी? ये काकी बुझ गेली हमहूँ सब, हम सब कहै छलियै अपना सबके गाँव में कोनो लड़का पढ़ल लिखल नहीं है, मगर पढ़ल लिखल के बाद देखलियै देखा देलखिन अपन रंग रूप उड़ार के आनि लेलकै छौरी के। ए, ये कथी बजै छी? जकर बाप एहन बिगड़ल रहतै से सुधुआ रहतै? आय कोन रिश्ता अहाँके ओकरा जर कला रखने छी अपना घर में अनजान लड़की के? वएह हम एकरा बेर बेर कहै छियै बौआ दऽ आग, आब अहिना सब अंगुरी उठेतै ने। हाँ। आँय, ककर बेटी है, ककर कोन खानदान के है, कोन जाति है, कतऽ से उड़ाय रपटार कनेरुआ जन्मा देलकै तब घर में लग। बस। हाँ। चुप, कहै छु तब से बात नहीं बुझै छै। ई के है जानै चाहै छी के है? हाँ। आँय? हाँ। भैया। कहबू ना। भैया। हाँ हाँ, हम एकर भैया छी, ये हमर बहिन है। एकर बाप के पता हो के है? आँय? कोनो ई आदमी जे अयासी कहनो अपना जमाना में तेकर फल ही। गे माय गे, एके मतलब बुढ़वा फेरो बियाह कइने छलै दोसर? नहीं नहीं, हाँ, हमरा तो पता चलल ना तो हमरे पगला गेली, लेकिन की करू, घर के इज्जत है, बाप है, कथी कहिए, एकर एकर नाजायज बेटी ही। ई ये हाँ। गई गई माय गई, हमरा सोचने छलियै गई बियाह गई गई माय गई। माय। गई माय गई, रो बौआ, रो बौआ, रो बौआ, हम लुटा गेली, हम लुट गेली, हम बर्बाद भऽ गेली, हमरा बुढ़ौरा एहन करम करतै से विश्वास नहि होइ छल। हम कहै छलियै दारुए पानी पियै है, सब चीज निमन है, एकरा तऽ जम्मे कुल खानदाने खराब है, केना काम रहबै गई दैया? केहन ई बुढ़बा की जाने गेलियै, केहन छी यौ काका? जे गलती कैल हो उनेट के तकलह ओहि महिला के साथ की भेलै हैं? उ तो हम बराबर जाइ छलियै, वहु घर के खर्चा जोड़ी छलियै, एकरा मतारी के इलाज करबी छलियै। तो कैला ने पहिले बजै छलै? कथी कैला ने बजती पहिले हो? बजै छलै? यदि बजती हो तो तोरा बाबू में दरार तो चलि तो। आब अखनी की दरार नहीं है, मारते मारते हम निंगटा देबै, हम जमे दिन तो ढौआ दही एकरा दारू पियला। हम तो चाहे छलियै तोरा सबके बात के पते नहीं चले, लेकिन अफसोस कुदरत के खेला देखी एकर माय मरि गेलै, ताहि दुआरे मजबूरन एकरा हमारे घर में आना पड़ल। केहन काम कैली काका यौ? यहाँ के 2 मिनट के अय्यासी के चक्कर में बच्चा के तो जिंदगी बर्बाद भ गेलै नै? लाज तऽ लगबे नहि कोइ होइ है काकी, आब कथी करबै? आँय, एहि बच्चा के तऽ राखी पड़त नहि, अहीं के बेटी हब। राखऽ पड़तै नै, एकरा राखी पड़बे करतै। यदि नहीं रखबे ना तो कोई बात नहीं, हमहूँ घर छोड़ के जाइ छियौ आ जतऽ से होय कमा घटा के हम अपना बहिन के पोसबे पालबे। नहीं बेटा, एहन बात नहीं बात, ये कुकर्मी हेबे करैत है, कुकर्मी है, एकरा कैला ने घर से बैला? आँय, कतबो कुछो भेलै तऽ तोहर बहिन हो ना बौआ, तो चिंता नहीं कर, तोहर माय के साथी हम छियौ माय, एतै रह, तोरा कोई नहीं रोकता, कन्यादान हम अपने से करब, भगवान बेटी नहीं छल देने से बेटी भऽ गेल। अभी तो लाज नहीं लगे, चिन्ह ना तोर खून ह आ तो नशा में झूमे छ ना। अन्हराइल है तऽ चिन्हते कथी? ये काकी, आइ दिन से ढौआ देना एकरा बंद कर। मुसमारा किन कलाओ आ दारू में मिला के पिया दू। हेबे करते हेने, हेबे करते, ककरो जिंदगी बर्बाद करऽ से पहिले ही अपना सोचऽ चाही जे हमरा की होत। बौआ हे, आब टेंशन नहीं लू, यही के माय है वो अहाँ के बाबू, एहि ला नीक से रहबै होतै लू। नहीं छल पता बेटी, नहीं छल। देख बुआ, तोहर माय दुनिया से चलि गेल ना, माय के बदला माय मिल गेलो, बाप मिल गेलो, हम भाई मिल गेलो, तोरा कहियो कुछ तकलीफ नहीं होतो। ना जो घर में, ना जो घर में। कैला कैला तो कतऽ रहबे? घर में लऽ जो, आब एकरा घर में रखबे, हमरा बेटा बेटी भऽ गेल, आब साँइ के जरूरत नहीं है, निकल से निकल। जरूरत के नशा में रही। अभी तक कथी बजियो ना कोनो बात के भरोसा नहीं कर। एक जो अंदर में नशा टूटते ना तब निमन से कैसे बात करबी हम।